बुआ रुकू ना, रुकू ना, कनी रुकू ना, रुकू ना। कथी भेल? हमर बेटी के देखू ना, बड़े पेट में दर्द करे, कनी हॉस्पिटल छोड़ दियो ना, हॉस्पिटल छोड़ दियो ना कनी। ठीक है, ठीक है, ठीक है, बैठा बैठा। बुआ बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से बैठ, बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से बैठ। बैठा बनिया। बढ़िया से। ले बैठली बनिया जी का? हाँ हाँ, बढ़िया से बैठ ले। अब कथी भेल? नहीं जब एकरा साथे नहीं जब हम। कैला कथी भेल? देखे ना कते जोर से होगी। नहीं बैठा के मन चलता, हमरा केला रुकलिया? आ बहुत दिमाग फास्ट खराब होगी करै जी। छियै। जाओ बुआ, जाओ जाओ जाओ। बेसी स्पीड से अहाँ के छै, झूठे के बहाना बनबै छै। मैं के पेट दुख गया, ये मैं मर गेलियो। ये बुआ रुकू ना, रुकू ना कनी। अरे बा, कनी रुकू ना। कथी भेल से? देखियो ना, एकरा बड़ पेट में दुखाई है। है तो पेट दुखाई तो हॉस्पिटल लगी नहीं के बाबू? के है बेटी है? है तो एकरा हॉस्पिटल लगी ना, डॉक्टर के जरूरी है एकरा। कनी कनी छोड़ दियो ना। अरे बा, हमरा अपने बड़ जरूरी काम हबा। ये बौआ ने गोर लगे छी है। अरे वरना हम केना नहीं बुझी छी बात, हम हमरा बड़ जरूरी काम हबा, हमरा न्योता देबे जाय के हबा। हे बच्चे, कतऽ दुखाई है पेट? लग पास में है कतो हॉस्पिटल? हाँ, लग पास में है की लगे में है। अरे तो एकरा तो पकड़े पड़त, अकेले केना होती तो देखै छियै। नहीं, हम अपने चल देबे, हमें बड़ दुखाई। अरे तोरी के बड़ी है भगवान, बड़ी समस्या शुरू एना करू, बैठू बैठू जल्दी बैठू तो। जो बढ़िया से बैठिए। अभी के समय के नहीं बुझी छी काकी, केकरो को एक दोसर पर के मोटरसाइकिल पर नहीं बैठे के चाही। नहीं बुआ, हमरा विश्वास। आई रे आई, स्थिर से बैठियो ना। कते पेट का दुखाई बुआ, बढ़िया से बैठना। अब बने कंट्रोल करू ना, बर्दाश्त करू। आई, आराम से बैठू ना, आराम से। अहाँ तब हमरो गिरा देब मोटरसाइकिल पर से। ठीक से बैठू, ठीक से। बढ़िया से बैठू, बढ़िया से। चलाब हम, ठीक से रहू, ठीक से, नहीं किछो होत। अरे हम पुंगा दै छी ना यहाँ के दू तोरी के। ठीक से, ठीक से, ई मिला देना कनी। ए चाची, कहियो ने पकड़ लेतै। हाँ हाँ, पकड़ लू। जाओ, बढ़िया से पकड़ लो। पकड़ लू। आय, अरे भाई, कथी भेल? बेसी जोर से दर्द करे लगली बुझाइए। हाँ। ई बड़ जोर से हो गई ये गाड़ी, हम नहीं जब, हम नहीं जब। हे, केहन आदमी छी, औरो हम अहाँके हेल्प करै छी आ उल्टे अहाँके जे जोर से हकै छी। हेल्प करै छी कि चांस मारै छी? हे हे, सुनू चाची, केहन आदमी अहाँके बेटी? जाऊ, नहीं जेबै अहाँ जरूर जाऊ। अब कहै बुआ नहीं जेबै तऽ हम कथी करियै? हे तऽ नहीं जायब तऽ मरू, हमरा कथी है? दोसर के दोसर जगह चलि अरे जेबै। बा। एते कहू। भलाई के अथिए न है। बुआ, अब की करबै, माफ कर दू हमरा, जा दियौ। अब कोनो बात नहीं, ठीक है, हमरा कथी है अहाँके? अरे, मालूम है चोरी में कोनो अथियो न, हम तऽ कहै छी अभियो चलू, हम अहाँके पुंगा दै छी हॉस्पिटल में। अब बैठू ने, पुंगा दै छी। गे, जो ना, जो ना, जो ना। नहीं जेबै। नहीं नहीं नहीं, हमरा ओतेक नहीं है तो हमरा जोर से पेट दुखाया गवाए गवाए। हे, चल। तऽ पेट जे दुखाइए जोर से तऽ हॉस्पिटल में चलू ने, पुंगा दै छी। हमरा सन आदमी नहीं कि अहाँके ओकरा हेल्प करै छी, हम अपने छी बिजी में आ तैयो एहि बिजी में हम काम बौआ। टाइम निकाल के यहाँ के हम कहै छी पुंगा देब हॉस्पिटल में। छोड़ दियौ, छोड़। हम अभियो कहै छी चलू, छोड़ दै छी हम। नहीं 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 नहीं, तोरा तोरा हम नहीं जेबै। आय, जाओ, जाओ। नहीं नहीं, बड़ जोर से हो गया। आ, जाओ जाओ जाओ। फोन कऽ कऽ कहि देती से कनी देर में अबै छी। कतऽ छै रे बहिन के मोबाइलो? कतऽ है मोबाइल हमर? वएह दुनू मतार बेटी मिल कऽ तोड़लकै। रुका तऽ, रुका तऽ कनी, रुको ना कनी। हौ, मोबाइल हमर खसि पड़ल गौ कतऽ नहि कतऽ। मोबाइल खसि पड़लो है? हाँ, कनी दा ने तऽ कनी तू अपन मोबाइल। हो भाई, हो मोबाइल हम तोरा केना दे दियो? तू ई कहा तऽ मोबाइल जे मोटरसाइकिल पर तऽ ठीक से जेबी में रख के चलबक चाही ने। हमहूँ सब चलबै छी तऽ कते बढ़िया जाइ छी। है भैया, गोर लगै छै, कनी हमरा मोबाइल दऽ दा की है। मोबाइल एके महीना छल किनला भेल, बियाह हो है। कते नंबर हो? एके महीना छलै किनला भेल। 98 078 है, डायल कर ना, तू निकाल ना पहिले। हमर बाबू तऽ जेबै तऽ मारि देते हो मोबाइल ला। हैं? मैं तो परसों कतऽ दिन रास्ते में खसि पड़ल। रे बा, हो तो हमरा मोबाइल नहीं हो? हैं? रे बा। दू मर दे, तू हमरे जी का छा। रे बा, हो रे बा, ई तऽ मोबाइल हमर बुझाइ छीन लेलक। के छीन लेलक? चोरा लेलक। के चोरा लेलका? हो, की कहियो। हाँ। अभी तो रहली ना हाँ। तो एगो लेडीज छली दूगो, ओकरा बड़ा दर्द रहै छटपटाइत, कनिका दूर बैठल है मोटरसाइकिल पर आ कथी कहै छै, हम नहीं जेबो तोरा मोटरसाइकिल पर। अरे बा, उ लेडीज हो परसो ना है। ओ पर्स तो हमरो नहीं है के? बाबा बा, ओहि में तो 10,000 रुपया छली मर दे हमरा पर्स में। हमर बम जाइत रहली न्योता देबे लागी, बुझला? उ छौरी कथी कहै छै मौगी, तो बैठ रहली, कनिका दूर चल ले, कथी कहै छै, हम तोरा मोटरसाइकिल पर ना जेबो, तू बड़ी जोर से हकै छा। हो दूगो मौगी छल ने? हाँ दूगो मौगी छली। आ साड़ी पहिरने छलै? हाँ साड़ियो छली पहिरले। आ कहै छलै बोलू दर्द करैया बोलू? हाँ हाँ सही बात कहै छली। हाँ वएह दुनू छला? हाँ हौ। आर अब तोरी में वएह तऽ हमरो गाड़ी पर बैठल ग। तोरा गाड़ी पर चलो बैठल? हाँ, आ कनिका दूर जाके उतर गेल हौ। सेम सेम बा। ने हो दादा हो पकड़ मारनी छलै हो दै बुझाइया हमरा, तब हम कहै छी बहन गिर पड़लै कतऽ। रब ते तू हमरा बाप के नहीं चिन्है छी तो सीधे दतमन जका चीर देती हमर बाप, जे जानती कि पर्स चोरा लेलके मोबाइल चोरबा लेलकी। तो पाऊ पाऊ हमरो तऽ सएह हाल है हौ, की कहै छा। ए मौके के जे देखबी ना तो सीधे हम ओकरा तो देखी हम। एना कर ना, सुनसान रास्ता छली, अब डर से रहली छटपटाइत, हमरा माया लागि गेल। हौ एना कर ना। कथी? चलै छी कनिके दूर तऽ होते, कहूँ गेल आ कहूँ वही ले होते मिल जेतै ने। वही होतै सुनो ना, तऽ कतऽ मिल होतै? जेतै ने, दुनू मतार बेटी के झोटा में झोटा बान्हवा घिसिए। हाँ कहि देली हमर बेटी है। बेटी है के? चलो, तऽ चल चल। दुनू गोरा चलै छी। चल तऽ चल चल चल। घुमबा ना तऽ घुमबा ना। बेसी दूर नहीं होते। कथी करतै तऽ मुसीबते से हमसब ने केलियै ना। ए ए ए ए चुप जा। ए ए ए ए बुढ़िया गे रुक। अरे कहता हमर मोबाइल पर्स कहाँ है? चोरा के चल, चल। ए, नाटक करै छलै ना। कोन मोबाइल कोन पर्स? हैं? कोनो पर्स नहीं चुपचाप चुपचाप मोबाइल निकालने तो अखन फेर नहीं हो। रुकबे तो। से बात बुझ राख। चोर सब के चोरी करै छै हैं? जान के नहीं केलियै। जान के ना केले है तू, झूठे के मोटरसाइकिल पर सुनसान जगह पर बैठ के बहाना बनौतै ई। बौआ सुनू ना, चोर है ई दुनू। लोक जान के चोर नहीं छी। चोर नहीं होइ है। कथी पेटे से चोर ना हो जाए? सुनू ना। कथी लागी सुनू हम? हमर सामान का है हैं? देखबे तू। बौआ ए वन्ना सोच मने सुनता हम लेरी मेरी करो तो धोखा पकड़ मार, मार। हैं? कथी चोर चल छोड़ दे, छोड़ देता। गोर लगै छी हम। चोर सब कहीं के एते बढ़िया गोर हाथ भगवान देने हो, चोरी करबे तू? हम सब जान के नहीं चोरी करै छी। जान के ना चोरी करे छी त कथी के धोखा से चोरी होइ छै? बौआ कोई पेट से नहीं चोर होइ है। पेट से चोर न होइ छै, सब चोरी एहने कहै छै। पकड़ पकड़ा मारनी जेतौ सब तऽ। कहीं के पकड़ पकड़ मारे लगे। 10,000 रुपया छल हमर, ओहिमे 1 रुपया जे होतौ हेरी बिन भेल तऽ सीधे एरी से बरेली दाग देबो हम। नहीं नहीं नहीं, हम सब जानबूझ के नहीं केलियै, हमरा हम- सब मजबूरी है। हे कथी मजबूरी है? चोरियो करे के कहीं मजबूरी भेला? बौआ एकरा पप्पा के ना किडनी खराब भऽ गेल, दुनू किडनी खराब। किडनी खराब भऽ गेलै? झूठ बजै छै तू। हे सुन ले तू यार। नहीं विश्वास नहीं करा हो। उहे तऽ केना बहाना विश्वास बनबै करबै हम? छ। सच्चो कहै छी बौआ, झूठ नहीं नहीं, तो 1 मिनट, किडनी खराब भऽ गेल तऽ केकरो से हेल्प मंगबै कि चोरी करबै? हेल्प एते संग संस्था है के ओहि जाकर हेल्प मांगते ना हैं? हेल्प तो हम बहुते मंगेलिए, हम सब दर दर भटकलिए, लेकिन हेल्प के नाम पर हमरा से गलत नजर से हमरा से गलत हरकत करे छले आदमी सब, हमसे नहीं कह सकली। तो मजबूरी रहते तो गलते रास्ता अपने तो है। तऽ उ तऽ हेल्प मांगे लगलियै, हमर बेटी के लोग गलत नजर देखे लागल, ताहि दुआरे हम तऽ सोचली कि एक हम अपन घर वाला के ठीक कऽ लेब। कथी करती हम सब, कथी से आनती पैसा? अपना बेच के तो नहीं आने सके छी ना। नहीं नहीं, एक बात हम अहाँ सबके कहै छी, एना जे चोरी जे करै छी तऽ अहाँ सब मारियो खा सकै छी, बेइज्जती बात कऽ सकै छी, हो भऽ सकै छी, लोग बेइज्जती बात करत। केकरो से हेल्प मांगो, मान लू कोनो आदमी यहाँ पर गलत नजर सोचैया, तो पुलिस है, प्रशासन है, समाज है, ओकरा जाके कहियौ कि बौआ हमरा एहन एहन समस्या है आ फलना जगह हेल्प मांगे गेलियै, तऽ उ आदमी सब हमरा पर एना सोचैया। नहीं बुझै छलियै बौआ ई सब। अभी भी निक निक आदमी सब है अपना समाज में। की से की कऽ दे, अखन तऽ अपना आरके कते परेशानी भेल है। कहू तऽ उ रुपया के कते काज है? हमर बाबू देने छलो पैसा लके जो न्योता पूरे के लागे, यहाँ से बीचे में हमर पैसा मार लेलिए। माफ कर माफ दू। कर दियो, माफ कर दियो। की करू, हमरा सब लोग कोनो दोसर लाओ हमर उपाय पर्स नहि लाओ छल। मोबाइल लाओ। निकालू निकालू निकालू। देखी तो ई तोहर हौ। ई हमर है ई ई। लो, लेकिन एक बात हम अहाँके कहि दै छी, हम सब बुझी छी मजबूरी, तै हम अहाँ सबके माफ कर देली, लेकिन हमरा सबके जगह पर दोसर कोई जे रहत ना की रे, तो कोई नहीं माफ करत। अपने आर छला ने, दोसर कोई रहत नहीं बा, अहाँ सब की से की निमन कऽ देतै। आदमी छी। आब अहाँ सबके यदि जरूरी पड़ैए तऽ संस्था में जाउ, नीक भला आदमी आदमी लग जाउ, अहाँ सबके अभियो हेल्प मिलत। सब आदमी एके रंग नहीं होइ छै जे अहाँ सब पर गलत नजर देखत। दुनिया में कतौ ने कतौ दानी आदमी भेटे जाए है। भेटिए। क्या आ बढ़िया आदमी रहबे करे। हम ई सब देखू तऽ पर्स चोरेलिए, मोबाइल चोरेलिए, अहाँ सबके हम माफ कर देली। ओते निराश नहीं हो के दुख पड़े तऽ आदमी ओते निराश नहीं हो, बुझलिए ने? है एना कर, देखू हमरा सब तऽ नहीं है, अब काम के पैसा है, लिउ 100 रुपया हमरा तरफ से लिउ, ए, दे दे भाई तोरो लहु तऽ। आ एहन काज नहीं करो, अहाँ सब नीक संस्था में जाउ, जे हो से दे दे, लिउ। 50 रुपया लिअ। एते बहुत बहुत धन्यवाद। हाँ हाँ होते, आइ के बाद एहन काज नहीं करब एहन अहाँ काम नहीं सब। करू, गलत काम है के। जा। बाप रे बाप, बेचारी की करती वो सब देखे शुरू में एते बढ़िया है। मजबूरिये एहने है तऽ कथी करबह, लोक मजबूर भऽ जाइ है। हो तो छल से आइ मोबाइलो आ पर्सो मिल गेलै, हे। तऽ हम तऽ चोरि कऽ चलि जैतियै। बकनार आदमी नहीं तर रे, तोरा बात पर रही तऽ हमरा उहो न होइते आ हमहूँ बात सुनती। आइ तक ले हम अपना गार्जियन के कोनो कोनो किस्म के नहि घाटा पुरियाइ नहि छी, बुझली ने, आ न पुगाइ नहि छी, आ तू तऽ महा बकलेल छै। आब हम कथी करतियै, हम तऽ कहितियै कतौ खसि पड़लै, हमरा तू कहलक तब सुरता पड़लै गे। ले आइ के बाद एना नहि करिए, आइ के बाद केकरो देख सुन के लिफ्ट दियही। ओ तऽ हमहूँ छली गलती में फंसि गेल, ओ हम बेचारी ओहो सब मजबूर छली, लेकिन एहन नहीं होबे के चाही की। ले जोत। नमस्कार। अहाँ सबके जो ई वीडियो नीक लगैया तऽ सब्सक्राइब, लाइक, शेयर आ कमेंटो करबे करब। हाँ, आ ललका बटन होती ओहि में ओकरा ऐ औरी से एना के दबा देबै। धन्यवाद। हाँ, आ हमरो धन्यवाद।